देखियौ मिथिलावासी, आइ हम चूड़ा केना भूजि रहल छी। पहिने तऽ चूड़ाके घीमे भूजल जाइ छलए, तकर बाद रिफाइन या तेलमे भूजल जाइ छलए। आब बच्चा सब कहै छै जे हमरा तेल रिफाइन या घी ओते नहि पसन्द यऽ, नहि ओते हमरा डाइजेस्ट भऽ रहल यऽ, किछु हल्का जेना सूखा भूज ओकरा। तऽ सूखा ओना खपड़ भूजा सेहो भूजल जाइए, तऽ खपड़ भूजा ओते बढ़िआँ नहि समझमे अबैत रहैए, ताहि दुआरे आइ हम एकरा अलग तरीकासँ भूजि रहल छी, से अहाँके बता रहल छी। नमस्कार। सबसँ पहिने हम कड़ाही चढ़ेलहुँ, कड़ाही गरम भऽ गेलै हँ, एहिमे हम तेल या घी किछु नहि दऽ रहल छियै। कड़ाही गरम भऽ गेलै हँ, एहिमे हम नमक दऽ रहल छियै, आ नमक जतेक चूड़ामे लगतै, जतेक चूड़ाके नमक नमकीन होइमे लगतै, ताहिसँ कनि हम बेसी मात्रामे दै छियै, किएक तऽ चूड़ा भुजलाके बाद नमक एहिमे बचि जेतै अपने आप, जाहिसँ कि हमर चूड़ा बेसी नमकीन नहि भऽ पेतै। चूड़ा हमर चूड़ामे नमक लिमिटसँ रहतै। फेर हम ई नमक जहन कनि देर गरम भऽ गेलै हँ, 10-15 सेकेंड, एहिमे फेर हम चूड़ा दऽ देबै। ठीक छै, आ एकरा ई हमरा नमकके सहारे हम आब चूड़ाके भूजि देबै। देखैत रहियौ अहाँ सब जे केहन भूजै छै से। एकरा हम कनि रुकि रुकि के लारै छियै जे कनि एकर कनि फूटे बढ़िआँसँ। जल्दी जल्दी लारबै तऽ तुरते तुरते एकरा पलटा देबै तऽ एहिमे तऽ सहीसँ नहि लागि पेतै, ताहि दुआरे एकरा हम कनि बच्चा सब आइ काल्हि कहै छै कि कनि बढ़िओ बना आ कनि पचैमे सेहो आसान होइ, तेल घी नहि रहै, ओहिके लेल ई हमसब नया नया तरीका सीख रहल छी आओर नया ढङ्गसँ समयके हिसाबसँ हमसब परिवर्तन कऽ रहल छी खान पानके। ओना तऽ खपड़ भुजो भुजि सकै, जकरा हमसब खपड़ भुजा कहै छियै, बिना नमकके जेनाकि चुड़लाइ बनबैके लेल भुजै छी, तऽ सीधा कड़ाही गरम केलहुँ या फ्राइंग पैन गरम केलहुँ आ ओहिमे अपन चूड़ा खसा देलहुँ आ लारैत रहलहुँ। लेकिन ई देखियौ कतेक नीकसँ फूटि गेल यऽ। पतला चूड़ा यऽ तैँ ओतेक नहि बुझा रहल यऽ, लेकिन देखियौ कतेक नीकसँ चूड़ा फूटि गेल यऽ आ एकोटा काला नहि भेल हँ आओर एकदम साफ साफ यऽ। आब हम एकरा निकालि निकालि रहल छी। देखियौ एवं क्रमे हमर चूड़ा, हम एते चूड़ा भुजि कऽ अहिना निकालि लेलहुँ हँ। आ ई जे कहलहुँ नमक कनि बेसी देलियै, तऽ देखियौ नमक कड़ाहीमे बचि गेल छै। एहिमे फेर हम अगिलो घानी दऽ सकै छियै भुजैके लेल। आ अहिना हम नमक दऽ दऽ कऽ चूड़ा भुजि लेलहुँ हँ। एहिमे नमको मिलबैके नहि काज, तेलो मिलबैके नहि काज। जे प्याज खाइ छी से प्याज मिला कऽ खा लेब, जे प्याज नहि खाइ छी से, आओर ओहिमे विशेष जकरा मूँगफली हुए, काजू हुए, बादाम हुए, जे चीज हुए, दालमोठ हुए, जे चीज मिक्सर हुए, भुजिया हुए, जे चीज हुए से मिला कऽ साँझके नाश्ता कऽ लिअ, नीक लागत। यदि नीक लागए तऽ लाइक, शेयर आओर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देबै। धन्यवाद।